बहुत प्यार करते हैं आ तुमको सनम। एगो बात कहू? हाँ, कहू ना। अइला जे हम अहाँके इंतजार करै छली ना, हाँ। तऽ एगो डेढ़े बीत के छौरी आयल छला। कैमरा एक्शन। लेकिन ओ छौरी छल कि छाड़ा छल कि हमरा समझ में नहीं आयल गा, लेकिन हमरा बुझाइ छलै छौरी। आ बादसँ कथी कहे, हम सीआईडी छी, सीआईडी में के तऽ हम पूरा गांव के पता लगबै छी। तऽ हम कहली एके थप्पड़ मारबू ने तोरे गाम से निकालि देबू तोरे। तऽ कही हम तोरा वार्निंग दऽ देलियौ। कही भगले कि नहीं भगले, तऽ भागि गेल गा। हाँ, नहीं डराइब के कोई जरूरत, बुझलिए? क्या हम डराइब के कोई नहीं जरूरत से? डरेलियै। हम जब सोच लेलियै मियाँ बीबी राजी क्या करेगा पाजी, ओहि दुआरे हम पूरा हिम्मत से बोललियै। हाँ, भने बोलियो। एहि गांव के टोला के मौगी सब है ना गांव के, हाँ। से अपन नजर खिलै रही, बुझलिए? जे टोकर वाली कथी करे या नहीं करी से उहे देखे पर रही ही। लेकिन केको देखला से नहीं कुछ बिगाड़ते नहीं, बुझलिए? हाँ, हमर मन जे करते हम सिह करबे। सही बात कहले कि अपना मने के बात करक चाही। कुत्ता सब तऽ भौंकबे करैत रही सार सब। आगे झुलकू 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 ना ये झुलकू। सब ढुलकू ढुलकू कहे है कि उतरू उतरू कहे है? उतरू कहै छै त ढुलकू कह दे त चल चल। वही में है गेल छली ना, हम देखली मां जाय तो सब जाके पटे केना मन बुझाया कहै छै कि अहाँ सबके विश्वास करै छै। देखियो माय यै, ये मौगी कहाँ कतऽ से आबि कऽ अपना गाँव में कते बड़का जुआ खेले देखियो तऽ मरवा छाड़ के फंसेतै हैं। कहता हे हमरा बुझाइ छोरा कुमारे है। काच कुमारी तो जाता है पटिया लेने। बुद्धि तऽ है नहीं ओहि छोरा के, तऽ फंसा ले ले है छौड़ी। अहिले बत कहाँ करबे के चलबो करा ना भाई के चच्चू। चुपचाप चल, पायल सब कुछ बिन चुप। भौजी ये। हाँ ये। हम लेकिन साथ बर लबरा छी ने, ओहि गांव से एहि गांव चलि अबै छी। पहिला ये प्यार कर से ओहि गांव से कथी भगल है। आ ओहि दुआरे चलि अबै छी के भौजी आप कहू मन केहन करैया। आप कहू मन केहन करैया। कहू मन केहन करैया। आप कहू मन केहन करैया। अब कहू मन केहन करैया। अब कहू मन चुप ना कत बैठ रह। कहू मन केहन करैया। अब कहू मन केहन करैया। अब कहू मन केहन करैया। अब कहू मन केहन करैया। चलो ना, चलो ना, गाड़ी पर जाओ। मन केहन केहन करैया। दीदी आ, दीदी आ, गाँव के नाम हंसू। कर फोटा गाँव बिगाड़ाया। दीदी आ माय दीदी का याद अभी है। आप कह कनिया के छोट चिन्हलियै चिन्हलियै हम कथी कहि रहल यहाँ के झटका लागल आब। ये मुंडिया अहाँ हटू न कनिया। हट जाइए, कोनो बड़का आदमी बात करते बीच में घुसा रहे। एगो बात कह, लाज हो चुके ने? कत के कत के छरा रे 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 कत के छी? दीदी छोट ये गई सातिन मारी छी ओकरा दुख लगे। तोरा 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 हो जा ये मार गई। हाय बेसी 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 गांव के बिगाड़े मन रे छै गांव के। कत करबी कत करबी? दीदी मुंह लगा, दीदी मुंह लग दिया। है काटल कोनी अरे दादा ढोलक ना, ढोलक ना यार, चला ला पत्थर चला ना। रे ए काटी ए ए का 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 आ मुंडी अरे उई है के है? क्या है क्या है क्या है? ये मुंडी हम छी, हमर बाबा है। तोरा भाव है एहन काम करते? छोटवा भऽ गेल, ओकरा आदमी चलि एलिया। कनिया के समझावे के रही। हमर घर वाली, हमर घर वाली एकरा बैठा के समझेलकै। हमरा घर वाली के बाते नहीं बुझिए। वह दशा हो गई है। दोसर गांव के महिला के एकरा सपोर्ट करता है। देखो अपना सबके कानो पता लगा देलको। नहीं। आ देखो सब मौगी मिल के एकरा थोपिया देलकै। हमरा सबके रहिते कोनो मौगी जे टोला के बिगाड़ते ना आ खराब रास्ता पर जतै त रास्ता बदला देबै ओकरा। कनिया एकरा घरे ल जाई कि कथी करी, तोही सब कह हमरा। भैया ओकरा कहौ तो थूक फेंक के चटतै तब हम जाय देबै। पराया बैठल छले से कथी अपना घर वाला मर गेल है ए थूक कहै छौ चाटा हां फेंका कहो ए थूक कथी गुहो चटतै उ थूक फेंका ता फेंका थूक ये दीदी आइ दिन से नहीं करम गोर आ फेर जुतिया देब चिन्हबा ने क्या हमरा गाड़ी में दीदी ई हमरा कथी कहै सबन हमरा के कथी करत हम समझैली त तू रुका ना आइ दिन से नहीं कथू करम हम गोर लगै छी अहाँके दुनू गोर लागे छ फेंक थूक फेंक फेंक चक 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 ई आब न भेल ताली बजा आइ दिन के बाद बाइने छोड़ा देबो कोनो मर्दबा ज्ञान मर्दबा से बात करे के साई नहीं छोड़ा आइ ई बात जे साई के कह दिए साई तो छोड़ देतो बिना साई के रह जेबा हे कनिया कथी कहियो विदेश में जे हमर भाई जानतै एकरा चलते हमर भाई घर से बेघर भऽ जायत देखी त विदेश में बेचारा कमाई गेल है के आइ केकरा लग गेल छौ कमाई तोरे लगी ना सब त भीम छा आइ निर्लज्जी बेलज्जी मौगी सब कत्ता कहाँ से चलि आयल हवाई गाँव में एकरा कथी कमी करी हमर भाई जे जे कही भाई आओ तऽ अहाँ से से कीन के देबे करै छियै हम सब कहू नहीं देखै छी से हिनका घर में कथी नहीं है रंग बिरंग के साड़ी पहने है आब छोड़ दह आब घर में समझा बुझा के रख गबौआ हाँ। बुझले गई कथी कहै छै तो का केकरा घर ल जा एकर आब हमरा धुआं ने सोहाइया भैया आई बेर ला जाओ तो अपना घरे आ दोबारा जो कोनो गलती करतै त गांव में नहीं संसार से निकाल देबै एकरा उठा ना उठ ना आई उठ ना उठ ना लाज होबे नहीं कर देखी ना निर्लज्जी बेरलज्जी तकरा से लाज ए हो बढ़ा ना एकरा कथी हमरा बनी हाथ पकावा तक इनका ई जाओ तो अपना घर में संभाल के रख दे जाओ। घर के लोग ध्यान दे है नहीं जा बुआ जा चला अपना सुन चलू ना खाली आई दिन से फिर सुनबे ना तब देख ठीक काम कैला एहने नजर सब पर रखिया केकर बेटी पुतोह खराब हो जाए के छौरा आबै छै गाँव में ओकरा एनाहिते करिया गे बुढ़िया तोरा से के अपन काम तब ना ये काम हमर है हाँ हाँ, तू ही रख हमर ननद सब है हमरा डिटेल दैत रहै हाँ, आ सुधारे के काम है हमर सपोर्टर अहाँ सब छी ठीक है एकरा पुलिस बनाबै तो बुढ़िया हम पुलिस नहीं बनबै हम सीआईडी बनबै हाँ तऽ तू सीआईडी चलू ना सीआईडी बनाबो तऽ नीक नीक काम गाँव में करै छी